नमस्कार, अहाँ सब देख रहल छी एससीएस न्यूज। हम छी कमलेंद्र झा। आओ खबर के शुरुआत करी और बात करी कोरोना वायरस के, जेकर प्रवेश दरभंगा में दमदार तरीका से भ चुकल अछि। दमदार तरीका एहि लेल कहि रहल छी जे पहिले एकटा मरीज छल और आब लाइन लगनाइ शुरू भ चुकल अछि। मरीजक संख्या, कोरोना पॉजिटिव मरीजक संख्या 5 भ चुकल अछि। आइ 4 नया मामला सामने आयल। एकर पुष्टि भेला के बाद ही अहाँ सबके सामने ई खबर राखि रहल छी। दरभंगा में कोरोना पॉजिटिव मरीजक संख्या बढ़िकऽ आब 5 भऽ गेल हन। जी हाँ, दरभंगा में कोरोना पॉजिटिव मरीजक संख्या बढ़िकऽ 5 भऽ गेल हन और एहि बात के आब पुष्टि भऽ चुकल अछि जे 5 मरीज दरभंगा में कोरोना पॉजिटिव भऽ चुकला हन। दरभंगावासी, आब समय कम बचल हन, सावधान भऽ जाउ। लॉकडाउन के यदि पूर्णतः पालन नहीं करब तो कखन के एहि के चपेट में आबि जायब कहनाइ मुश्किल अछि। जिलाधिकारी खुद कई बेर अपील कऽ चुकला हन जे कोरोना के गंभीरता के समझू, लॉकडाउन के पालन करू। आब ई जिम्मेदारी हर एक दरभंगा वासी के भऽ गेल जे लॉकडाउन के पालन करू और कोरोना से अपना आप के बचाओ। दरभंगा के बाद आब चलू पश्चिम चंपारण। ओतौसँ 5टा कोरोना पॉजिटिव के रिपोर्ट आबि रहल अछि और बतायल जा रहल अछि जे 5 कोरोना पॉजिटिव मरीज आइ पायल गेला हन। दरभंगा के बाद पश्चिम चंपारण में सेहो 5 कोरोना पॉजिटिव मरीज आइ सामने आबि गेला, जेकर पुष्टि खुद जिलाधिकारी द्वारा कयल गेल। जिलाधिकारी एहि बात के पुष्टि करैत जनता से अपील कयलनि अछि जे कोनो भी प्रकार के पैनिक माहौल नहि बनाबय के अछि। 5 कोरोना पॉजिटिव मरीज अखन पायल गेला हन, हुनकर सबके इलाज चलि रहल अछि। जरूरत एहि बात के अछि जे हर आदमी लॉकडाउन के पालन करू और सरकार के दिशा निर्देश के हमेशा देखैत रहू और ओहि पर अक्षरशः पालन करे के कोशिश करू। सोशल डिस्टेंसिंग के ख्याल राखू। कुंदन कुमार, जिला पदाधिकारी पश्चिम चंपारण। जैसा कि आप लोगों को विदित है कि आज 5 लोग अपने जिले में कोरोना पॉजिटिव पाए गए हैं। ये सभी लोग 25 तारीख को दिल्ली से वापस यहाँ पे आए हुए थे और क्वारंटीन में रखे गए थे। आप लोगों, सभी लोगों से अपील है कि बिल्कुल इसमें घबराने की आवश्यकता नहीं है, कोई अफवाह न फैले, बस इसका ध्यान रखने की आवश्यकता है। आप जानते हैं कि सोशल डिस्टेंसिंग और घरों में बने रहना इस संक्रमण के फैलाव को रोकता है। इस संक्रमण से बचाव का एकमात्र उपाय है। इसलिए मेरी अपील है कि आप लोग घरों में बने रहें, अनावश्यक बाहर नहीं निकलें। जिला प्रशासन की पूरी तैयारी है। आप लोगों के समन्वित संकल्प से, आप लोगों के सहयोग से ये कोरोना के खिलाफ जो जंग है उसको हम सब जीतेंगे।